राछारा तोरा बहू के बारे में एक शब्द नहीं बाज सकै छै। कथी ने बाजिए बहू के बारे में हो? कोनो आँय? दिक्कत करो रे हमर बहू? आँय? दिक्कत कथी करते? अभी नया नया है तो नहीं दिक्कत करे है, लेकिन जब ये 2-3 महीना होता बियाह के तो अपन रंग देखावे लगता। तें दुआरे चाहे छी कि हम ई सब में नहीं रहब हम। से सब बात नहीं होता। अखन जब तक बाबू जिंदा है एकरा दवाई बीरो निक बेजा सेवा सत्कार कर, हम बुझली कि नहीं? करबै, लेकिन बंटवारा कर दे तभी, नहीं तो बुढ़वा के हम छोड़ देबै मरते। देखो जीते बाबू। जिंदगी तू फैसला नहीं। कर दा बाबू जी, हम कह देलिया। देखा छड़ा छेड़ बार का बाजि रहल हन। अरे तू एना किया बाजै छै आँय? किया नहीं बाजबै? हमरा घर में रहे नहीं देबे तू दुनू। तू घर में रह, तोरा मना के लिए हन। हम अलगे बना के खाना खाब, सब कुछ हम अलगे बना के खाब। एक टाइम हम खिएबा, एक टाइम उ खिएता। अरे तोहर भौजाई हो कौन? मैयो तो नहीं हो से तोरा खाना बना के देतो। हम अपने बनाएब। हाँ, अपने केते दिन हाथ पैर झड़केबे? अपने रे तोरा बनाएब। ई बात क्या सिखा देलकौ रे? कोई नहीं हमरा सिखेलकै, हमरा के सिखेतै? के हम बच्चा सिखा देलकौ छियै। ई सब बात? हम बच्चा टोला छियै, दूध पियै पड़ोसा छियै। के आदमी सब बियाह के भेला हाथ तू भीड़ देलक। करे के बात कर रहल हन? हम दूध हाँ? पियै छियै, बच्चा छियै। हम भिन्न भऽ सकै छी, लेकिन तू केना में भिन्न रे? हम होबै, हमरा सब कुछ में बंटवारा चाहिए, सीधी सी बात है। बाबू एकर माथा घसे गेला, तू ही समझावा एकरा। एकरा टोला पड़ोसा के आदमी सब चढ़ा बढ़ा देलको। बाबू ज्यादा नून तेल नहीं लगा है, चुपचाप हमरा क्लियर कर दा, नहीं तो सब घर आके तोड़ ताड़ देबा, ढर मना देबा, जे कह दे ज्यादा हमरा मूड नहीं अथी कर। ई 10 गो छोड़ा के संगे रहै है आ ई तरह तरह के बात बैठ होते, ई आइते घसे गेल हमरा दिमाग। हमरा तो बुझाय मसोमतिया के किरदानी हो ई सब। दर्द कौन है? दर्द के जते अंगना दर्द के जाए मसमती अंगना तो नहीं सिखेते पढ़ेते। बाबू जल्दी कर ना, की करे के है नहीं करे। रे हम तो कहै छियो हम जितना जिंदगी किन्नो ने बंटवारा करबो। तो देखबा हम तोड़ दिए सब फरकिया गुजार दिए रे, सब के हम तोड़ ताड़ देबे, ढाई ढुई लगबे के दिसे। देख ए घर में हम पूरा मेहनत केल छी, सब चूली आर के मेहनत के छै त हमरो मेहनत लग, हमरो पाई लागल। तू की बुझे छ? की बुझे? सच्चा तू तू रे मंगला, तू हट जा, तू हट जा, तू कनिया तू ना गिरा देबे सीधा। की बुझे छ? भैया की बुझे छ? रे लाल के तू तोड़ भी घर के तोड़ देबै, ना समझ देबै। आया कन्या के लाश रमिया जे नया कन्या के बियाह का कभी 2-4 दिन ललो नहीं भेलै, यहाँ एते कर लगलिए। त हम करै छियै ई कर रहल जुआन का, जुआन का हम कथी करबै? करबै हम करबै। ढोरबा तू हमरा कुमार का बेटा के तू मार दीही। अरे बौआ अहाँ के नीक लागैया? नीक एकदम लागे है भौजी। अहाँ तऽ बियाह कऽ लेलियै, भैया बियाह कऽ लेलकै, दुनू आदमी शौख आराम खूब पूरा करै छै, सुख पूरा करै छै, लेकिन हमरा कथी मिलल? आँय उ बाजा वाला अलगे दौड़ के आवे है, दौड़ दौड़ के आवे, हलवाई अलगे आवे है, कन राशन जे उठेलकै दोकान से थे राशन वाला तंग करे है पैसा ले। 50,000 रुपया बियाह के एकर कर्जा है, के सधेतै? हम सधेबै? कर्जा है सझिया त तू ने सधेबी रे। अच्छा कर्जा है सझिया आ बहु तोर भऽ गेलै पर्सनल, बहुओ में तऽ आधा चाही ना। देख इहो ले बाबू। सझिया होतै। देख ले की बाबू, बाबू केना दिया होतै? बहुओ में सझिया होय के चाही, सोचै आधा आधी दे। बहुओ में होय के चाही। सोचै दे। कते देर से सोचै छ, जल्दी सोचह न। कर्जा भेलो तोरा सबके सझिया में। हाँ। हाँ? घर दुआर जे भेलो से सझिया में भेलो। हाँ, हाँ। हाँ? आ बियाह जे केलही डरबा हाँ। दूर से सोचही, बुझला? हाँ, बाजे ना, बाजे ना। बियाह जे तोहर भेलो आ कनिया जे हो, कनियो तो होय के चाही सझिया में रो। ए बाबू तू पगला गेला। हाँ? एकदम तू सही बात कहला बाबू। केना बोले छथिन एकदम बाबू? सही बात केना कहला। सही है रे? एकदम सही बात। सझिया में बियाह भेलै तऽ बहुओ सझिया होय के चाही, बहुओ में आधा होय के चाही। बाप रे बाप, रे बाप केन सझिया में होतै रे, केन होतै? केना नहि होतै? हाँ? से तऽ बाबू हैया गवाह है। ई बाबू आलू की? प्याज है जन तोरा आधा किलो किलो बांट के दऽ दियौ। आब जेना होय, लेकिन आधा दी चाही बहुओ में। बाबू बाबू तू ही तू ही क्लियर कर। फैसला कर। रे तो हमर प्याज है जे बांट के दऽ दियै आधा। रे तू यहाँ नहीं कहलही सब किछु सझिया में होय के चाही, तऽ सब तऽ सझिया में भइए गेलो। आँय बाबुओ भऽ जेतौ, एक दिन एकरा में खा लेतौ, एक दिन तोरा में खा लेबो। आँय तऽ बहुत तऽ सझिया में होय के चाही ने रो। सब बात छोड़थिन बाबू, आँय? बियाह कऽ देथिन ओकरो, चाहे जते हम कर्जा बियाह भऽ अभी जाए किया सधा करब? जहिया मन तहिया हम बियाह करब, लेकिन अभी हमरा बंटवारा चाही। सब बहुओ में कुछ- बंटवारा चाही, घरो में बंटवारा चाही, जमीनो में बंटवारा चाही। ए मुंह संभाल के बात। किया मुंह संभाल के बजबे? बहू के बारे में चर्चा नहीं कर चर्चा सकै लेबे किया रे? बहुओ में आधा हिस्सा हमरा हो चाही तऽ चाही, की बुझलह? रे रे वही ना तोरा जे है, हमरा बहू देख के छाती फटत। हमरा केना देख के छाती फटत? हैं? हमरा केना छाती फटत? छाती केना फटत? ते तो कहै छी आधा बंटवारा दे। हाँ, हमरा आधा बंटवारा चाही। ए रे लाली है, लाली है तू ये सुनरी बाप, लाली है तू। सुनरी बा, तोर सुनरी बा, तोरे मुबारक। हाँ? सर लैया बा, तोरे मुबारक। ओ त यह सर लैया कहै छु जे आधा बांट के दऽ दे। हाँ। हैं? यह सर लैया बो के रे। खबरदार जे उल्टा पुल्टा बात बाजला तो पूछा, पूछा तोरा कनिया कथी से। देतो? तोरा कथी देतो रात के? हैं? रात के? हाँ। एक लोटा पानियो नहीं दऽ सके बाबू। ठीके कहै छौ, ठीके कहै छौ तोरा, ठीके कहै छौ। कथी तू मारला हमरा? कथी लए हमरा मारला? मारिए नहि, हमर बेटाके जे राति बिरातिके जे गारा लागि जायत, हिचकी उठि जायत, तऽ हमर बेटाके के देखनिहार रहत? आँय बाप रे बाप, उमरका बेटाके। अब तोरो माथा घसै गेल हन। आँय एकरा तऽ अहिना छतना फटै जाइ हमरा बहू के देख कऽ। हमरा किया तोरा बहू के देख के छतना फटता? आँय उएह जो कथी बात कर दे हमरा। तू कहै छ सब कुछ दै है, तऽ राति के कहाँ एक लोटा पानी दै है? रात रात के कहीं दांती लग जाए, कंठ सूख जाए, प्यास लागत, कहीं गारा लग सुन जाए। ना बौआ, तऽ पानी के बात है ना, तऽ अच्छा ठीक है, हम 12 बजे रात में जब हमरा नींद खुलत अहाँ लग पानी लऽ के चलि देख मौगी, अल्लाह बल्ला बात नहीं बात, बुझाली कि ना बुझाली? हमरा तऽ भाग्य नसीब खराब हो गेल, किस्मते जरि गेल जब घर में बियाह कऽ के चलि एली। कखनो ऊ ढोल की तरह बजा दैए, कखनो ऊ ढोल की तरह बजा दैए। अब बुढ़वा केला बचल रह, तू हमरा बजाइए दे अपना छल से। कनिया, हम कोनो बेजाय बात कहलू? आँय नहीं, ई तऽ बड़ नीक बात कहलखिन, आइ तक हम नहीं सुनै छलियै। आ लोग कहै छलै कि एकरा घर में बड़ लड़ाई झगड़ा होता, अपना बेटी के बियाह नहीं कर, लेकिन हमर बाप नहीं समझले। की करबै, जब सझिया में छियै तऽ ओकरो कुमरठलो के देखभाल तऽ अहें करबै ना? हाँ, हम ही करबै। कनी 12 बजे के बाद जाके ओकरा कनी लोटा में पानि लऽ के देखभाल कऽ लियौ, पूछि लियौ। हाँ, तऽ ई कला बचल छथिन, अपन ऑर्डर दैये देथिन, हिनका लग कई बजे जबै से। जा, ओ तऽ बिसैरे गेलियै, कहलू कि 3 बजे के बाद हमरो लग चलि आयब। आँय। केहन बात कहै छथिन, 3 बजे में हम हिनका लग आब कैला जबै? अरे 3 बजे के बाद एहि दुआरे कहलू कि झाड़ा लग जाए ना, तऽ लोटा में पानि कनी दऽ जायब ना। हे भगवान। बाप रे, केकरा कहिए हम दिल के बात? एकटा बापो के कोनो बात बताबै छली से बाप हमर बेवफा निकलि गेल, आ इहो कहै छथुन कि 3 बजे भरारिया में हमरा रंगैया। बाप रे। हे चौठी चान, हे दाता दिनकर दीनानाथ, जे हमरा देख के जरै है उ निबंध से हो जा, निबंध से हो जा, निबंध से हो जाई। अरे वही ना तो छतना फटतौ रे। हमरा केला छतना फटते हो? तो छतना तोरा फटतै। नहीं तो छतना हमरा फटतौ। बड़ के मला हाँ, बतबै। तोरा मला, हमरा किया एतऽ मला मला लेतै? फटै हौ। मला किया न फटतै? ए, सझिया ले ले। बहू, लेबै किया? ले ले रे। लेबै किया? देख ना। बड़की बहू के समय ले। हे, कथी कहै छी आब? हमरा ला जे है बढ़िया से नीक से तरुआ आलू के आ बैगन के छानि दिया तेल में। तरुआ खबै? हाँ, तरुआ खाय के मन करे, छानि दिया की? अच्छा, अहाँ कहबै हम नहि छानि देबै, जाइ छी हम अभिये छानि गे देबै। मौगी, की भेल? बात के बुझ ले तू, हमरा खातिर तू छहर मार कहियो तरुआ तर कहीं देला अगर संगे तैयार भऽ गेली गे। ये तऽ छानबै तऽ ओकरे ला थोड़ा ही छानबै, अहूँ के देब ना, दूटा बचतै ओकरा से तऽ दूगो चोरा के अहूँ के दऽ देब। चल देख, सब बात हम बर्दाश्त करे वाला छियौ, बुझली कि नहीं? सदिया में छ तें दुआरे बर्दाश्त कर ले छियौ, नहीं त हम त दोसरा के भी खून बहा दिए खून। रे छोरा, आब कथी ला बात बढ़ेने छै? अहाँ हल्ला गुल्ला करू। जब बात बराबर क्लियर सब भऽ गेलै कुछ तऽ का करेजा पीटे से कुछ नहीं होय वाला है। डार्लिंग, तुम्हें सारा बात मान लिया। गा मगिया, बाप रे बाप, गई तू खूब कह दली गे, की कह दली तू? की भेल अहाँ के? अच्छा के चुमा के दली गे, क्या दली? उफ, हे भगवान, सुनू ना, आई गाल में चुमा देले ना, ई गाल तो अहे के लिए है। बाप रे, हम अब तोरा जूठा गाल पर कुछो नहीं करे वाला छियौ, बुझाली कि नहीं? जैना जूठे रहन छड़ा से तेना तू जूठा कर, हम नहीं लेबो तो नहीं लेबो, हम किन्नौ नहीं लेबो हम। बाप रे बाप, देख लेलिए सब्सक्राइबर बाबू रे, आइ तक जे सधिया बहुत कुछ भ सकै है, रुपया पैसा जमीन जथा गाड़ी घोड़ा सब में सदिया होइ है, लेकिन ई बहू में सदिया पहिल बार देख रहलियै हन, बुझलियै रे? उ दोसरा आदमी रहतै ना तऽ काटि देतियै, लेकिन सगा भाई है ताहि दुआरे बर्दाश्त केने छी।